गर्मी लगे बाबू। एक तो चदरा वाला घड़ी से आरो गर्मी लगे। कते गर्मी लगी है घर में तो आदमी के सिन देते। जा केला सुसुआई छी, कथी भेला? कुछो करू खा ले लिया। घाम लागता ए राजा, घाम लागता कि तू त बाहरा में करेला आराम, साउन में हमरा घाम लागता। त बाहरा में हम कर छी आराम तो तोहर बाऊ ढोवा दिहे त खाई छी घर में। नहीं आई छुट्टी हवा अहाँ के त गाछी में जाय छी ने बैठे लागी त आरामे भेली ने। थोड़ी हम सब दिना जाय छी ओइ गाछी ल बैठ। आय आइ छुट्टी छले ताहि दुआरे जाय छी ना। आइ मात्र जे चा साँझ के नहीं जाय छियै। तो साँझो के काम रहे है, आय से साँझो के काम करे जी ओइला हम। अपना हवा खा ले तो हम घरे में रहे छी। एक त टीना वाला घर से गरम लगे हमरा बहुते। त कथी कदू? कथी करब? कूलर ला दू, हम कूलर चला के अभी घर में बैठ। मान के चलू हम अभी आनि देब कूलर कीन के त हाँ घर में ठंडा जायब। आ बाहरा जे काम करब त कथी अहाँ के हम कूलर पकड़ने रहबे ठंडबित रहब बहरो। ई त अहाँ के के कहियो कूलर पकड़ले रहबे, काम धंधा कर लेबे, गरम जलक त फेर जाके हवा खा लेबी ना। ठीके है, अभी ढौआ नहीं है बुझली कि नहीं? ढौआ होती त हम कीन के आनि देब। साले ओनाहिते आराम करू के जाओ। अहाँ के तो ओहने नहीं, हमरा लागी तो कुछो पैसे नहीं रहे, कूलरो किने लागी पैसा नहीं रहे। हाँ त नहीं पैसा त कथी, जतने औकात रहतो ततने नहीं करबे कि औकातो से फाजिल काम करबे। हाँ ओहने नहीं औकात, जाओ त से। जाइ छी नहीं। आइया ई कथी है? चूड़ी पहन ले छियै। तोरा बाप के मूरी है, चूड़ी नहीं है बुझला है? बेसी देखाई दी है। चूड़िए लेखा लगी देखिए त। आ एके चमेटा मारबो त 4 बेजी नाच के धाई दावर खसबे, चूड़ी बुझाई है जे कि दोसर से करऽ लगी हबा। आइया लेकिन चूड़ी पहना के अहाँ के कौन शौक है? नहीं निमन लग गया। आ पहनी के छला त हमर वाला पहन आ देख ले झाड़ू सीधा मुंह में हुरा के देबो खुनते हम, कोनो बाव नहीं तो हमरा ले बचबा। स्टाइल ही त का दुन चूड़ी है। छोरा के चूड़ी पहने वाला कौन स्टाइल है? केना पहन लेल के मर्दाबा मौगी लेखा लगी दिखता। बतावा जरे जे चाइल संगत रखते त ओहने करती ने, कोनो करम के लगी है। आइ बाहर ले छे कते रौदा उगी चान गेल पी के लगे गेल। बाहु आइ काल्हि तऽ गैसो ल मन होइए खाना नहि बनैती, तते गुमार लगैत रही है। रोटी जे बनेलियै भोर के से पसीना छूटे। जा बड्ड गर्मी। हाँक दुआ। ए, खाना बनबैत किन होक देतियै तऽ एकटा बात हो। या तऽ हुनको कथी करब? कहाँ दन। चलू खाय ला दूगा, हमरा भूख लागल है। हम नहीं जायब अखनी, येबे के लिए गुमार से अखनी खाना उना बना के जाओ कनिया अंगना में कहब देत खाय ला। कनिया है दू चलू ना अपने से, कनिया बहुरिया से हमरा मांगतो लाज होइत रहे। आये खाइयो ला मांगे ला लाज होइया। कनिया बहुरिया के अहाँ के बात फरक है ने, ताहि दुआरे कहै छी ने। जाओ जाओ न कहब दह खाय ला कहि के अपने देते उ अंगना में जेबै त उ नै बुझतै जे भुखायल से खैते कहि के। जाओ ना। ए त अंगना में जेबै त हमरा नै कुछो बाजऽ पड़तै। नै बाजऽ पड़तै, जाओ। कहि देने छी अहाँ से? कहना नै छु, देखो के बुझि जेतै। ए तते बुधियार है। आ नै बुधियार है न त जाओ कहब। हमरा दिमाग नै जात, हम नै जायब अखनी। बड गुमार लगी मन नै होई ओइ घर में रहिती। त एहि लऽ कथी है जे कूलर लागल है? गाछी तर में बैठल छी नै त कूलरो से बेसी हवा लगे, मन होई कि भरि दिन भरि राति एते रही। ए एहि लऽ मन भरि दिन भरि राति बैठल रहिए त हम कथी कहै छी मोटरो सेट कऽ दै छी ऊपरी से, झिझिर झिझिर पानी खसैत रहत देव। हमरा दिमाग नै सनकौ बुझलियै ने, गर्मी लागले है बुझाइ आँखि ताँखि से आगि बरैया। खेबै ना? नै खेबै हम अखनी, गर्मी लागल है। दुर भाई लिअ हम जाइ छी। हाँ जाओ खाओ गो। बनबैते बनबैते तबाह छियै तऽ खिया तऽ कथी खेबै, कनी देर में सुस्ता के मन होइ कि भरि दिन नहाइते रही, बेकार भोर में नहा लेलियै यऽ। खैथिन भैया? बचबो नहीं करी है। खैथिन भैया? है ओंडे रह ना। कथी भेली से कैला खैथिन त कहिनो हम आनि दै छियै। झूठे के कैला खोखी करी है, खैथिन त कहियो न हम आनि दै छियै। आपन माथा तब हमरा दिया खाय ला, साफ लाजे विचार नहीं जना। 24 घंटा घूंघट में भैंसुर जी हम रहब न, मॉडल युग के कनिया हम हई, इतना सास त सहब न, ससुर भसुर के आगे पर्दा में हम लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई लजाई काहे। फिल्मी के हमरा लग गीत नहीं गावा, हीरोइन नहीं बना। फिल्मी खैतिन कि नहीं से हमरा नहीं हम खेबे नहीं खैतिन। साफे संस्कार नहीं है के कथी कहे खाए अपना मर्दा के कमाई। ई सब बुला कहिया से कमाई लगली ऐसे कहे मर्दा के कमाई खाई छी। उ सार तो अपने मौगी बन के घूमैत रहे है क्या। साफे लाजे विचार नहीं केहन कोन संस्कारी घर के चलि आयल के साफे संस्कार नहीं के तब एहि मौगी के कहै छलियै हम नहीं जेबै खाइ लए अंगना में ई बात नहीं बुझलक गर्मी लगैया एकरा। मन होइए गर्मी महीना समुंदर में चल जाए, समुंदर में जा केना सकबै। ये बौआ ये एतऽ नहि स्विमिंग पुल है खुलल, बुझलियै? चलू ने जाइ छी, नहा आबै छियै, भरि दिन रहबै ओहीमे आ साँझ के निकलि के चलि एबै घर। हे स्विमिंग पुल जाए बाद में, बुझलियै? पहिने भैया के क्यों कूलर कीन दे लागी, हमरा कनिया के बड गरम लगी। भैया के कहब कूलर कीन देला? हाँ, ओहिमे अहूँ कूलिंग होइत रहब। हाँ, हम नहि कहै छियै, पिताय लगैत रही मर्दबा। स्विमिंग पुल जे जबै तऽ नहि पितायत भैया? आइए तऽ ओहिमे स्विमिंग पुल में जाय खातिर 500 हजार रुपया खर्चा होत होते तऽ हमहूँ रखने छियै। 500 हजार? हाँ। अहूँ छी रखने? हाँ। सब पॉकेट में से चोरा चोरा के? चोरा के नहि रखने छी, कोनो चीज कीन दै छै ने तऽ ओहिमे से बचा बचा के रखै छी। ए कथी बच्चा बचा ले होय है? देखो तऽ कहियो जायब हम स्विमिंग पुल, बढ़िया बात बुझायो? हाँ, नहाय लए बड गर्मी लगे है ने, ताहिसँ कहलियै ये। आ ई कहिया से बोलू कनिया खातिर? हाँ, हम कहलिया स्विमिंग पुल से बढ़िया जायब, सही से बढ़िया भैया के क्यों कि कूलर कीन दे लागी। गे my गे, फेरो कान के जाली फाटबा? आय एक बार इलाज करेलिए छलिए या पहले मार देलिए, फेर इलाज करा देबो। आ ओना कैले पिताल छिए, हाय पर कैले भेल छिए? नहीं नहीं नहीं, ई साल बबर सोटा वाला कहिया से कमाई लगली है? या 2 महीना से। नहीं तो एकर घर वाली कथी कहे, खाए अपना मर्दा के कमाई तो लज्जायब काहे? मतलब कैले कहल गई खाए? गेलिए ये तो एना लोग एना रखे है नहीं एना। हाँ, वो सीधे एना के नहीं एना आहू से खत्म बुझियो। आ कतनो खोखी खगास करे छी तो मुंह नहीं झाँपे है के। आ तब हमरा फिल्मी गाना सुनबे कहलिए झाँपे ला त बोलू खाए अपना मर्दा के कमाई तो लाजायब काहे, ससुर भैंसुर के आगे पर्दा में नहीं रहब से ये कहे। उ सब दिन से ओहिने ऐठलाही तही ओनमा मुंह घुमा लेतिया खा लेतिया। घुमौलिए या आब खाए ले एते त मुंह त गाड़ी में रखबे करते ने, तो देखा त जेबे करत ने। आ ये कनियो ने समझाबै छी भुला, ये कोन तरीका है? कम से कम हमरो आर के भैंसुर रहे दिया तेल न रही। सार ये अपने मौगी बनल है, घर वाली के मर्दावा बना के रखने है। लवना पिताई छा। हम पिताई छी। समझा दे उ कैले मना अथी तोरा बुते समझा त उ तोरा बुते बुझा तोरे समझा दे तू। कहै है हमरा गर्मी लगे त खाना नहीं बनबा दै छियै ओकरा, एक रति बर्तन माजे अंगना घर बाहर रहे है तही मुंह पसीने पसीना रहे है। अभियो ओहने है। हां तो ओहने नहीं है त केहन हो? हमने देखलियो केहन हो से, जाके पहले देखी का आ तब अब ये बोलबे ले खाइ ले हमरा। नहीं खेलिए। पर्दा में रहतौ तब बेपर्दा रहतौ त हमरा नहीं अभिया कहै ले। अरे नहीं खेलिए त। बाय ओहो कान के जाली नहीं फाड़ देली त फेर कहै ले। चलू न हम दै छी खाइ ले। तखनो कहलियो त तोरा कथी भेल छलो? अब गर्मी लगे छले बात कैले ने कोनो धंधा नहीं। नहीं त ओकर डांस हमरा देखऽ पड़ै, तू गेल रहती त। ये चलू न त अब हम करे केना सीधे देख के ऐठै गई गैची मास जी का। ये नचनिया खानदान कहै चलू न दै छी हम खाइ ले। हमरा मालूम रहते ये नहीं के दाम बियाह कर दिए। से त देखै ल त अहीं सब गेल छलियै। नहीं उ सार के पसंद भ गेलै। आ पसंद भ गेल है हिटलर नी घरवाली त नहीं पसंद हो। चलू चल आओ खाइ दै छी आओ। लेकिन गर्मी से तंग भ गेल छी हम। मर्दबा के कहलियै कूलर आनियो नहि देतै, देखलियै केना बजलैया। चलि गेलै तऽ आब कथी करू, हम खाउ चाहे नहि खाउ। भैंसुरी तऽ कथी एते गर्मियो में 10 हाथ के हम घूंघट रखलियै मुड़ी पर तऽ गरम लगे, तऽ भैंसुरी तऽ हमरा से कोन मतलब हबा। चलो बौआ, गई गई सार बेटी। हाँ, कुछ ना कथी? कनी तू। कथी भेल हमरा एक तऽ गरम लगी हबा। बड गरम लगी हाउ? हाँ बहुते लगी, अहाँके कहै छी कूलर आनि दी तऽ आनियो नहि दै छी। चाय छीछा बढ़िया हाउ? आइ कथी भेल से? के भैया जे आयल छले घर त तू केला ने छले माथा पसारे देने गई? आइया अते गरम में कहू त हम अते बड़का घूंघट तानि लिए गरम लगी, अहाँ बात निकले ने बुझी छियै। ए त हम ही ने बात बुझी छियै, बेसी गरम लगी तोरा? नहीं गरम कहाँ लगी, हम आदमी कहाँ छी से? अच्छा नहीं कोनो बात, तू आदमी ही छै तोरा घर में बड़ लगी ना। हाँ। त नहीं कोनो बात, आवा तोरा यानी हम ठंडा दे सब। कथी? सार बेटी, सार के हम छोड़ देने छियै। धरबे धर, बड गरम लग, धरबे धरबे तोरा आइ हम भरि दिन ठंडा दै छियै। सार बेटी भैया से हम कते बात में चुप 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 न त ये रासे लगू हम ऊपर से हम ठंडा नहीं नहीं यार तू ठंडा सार सार बेटी ए भौजी हटू ना तोरा सार बेटी रा कूलिंग हो। भरि दिन भरि राति। अब ठीक हौ नै? आ यार दिमाग नहीं या मोरकी वाला पागल भऽ गेली, कोन भेलै एकरा? कथी गारि दै छी? कथी गारि दै छी? कथी गारि दै छी? कोन थुथुर नहीं चल गेल रखै छ मारे चिकन मारने से आदमी थोड़ी बुझे। एक ई मारबे करबी तभिए सुधरतै, ना त नहीं सुधरा वाला ई। मारो देबी अहाँ तऽ एकलौती घर वाली छी, मारि दियौ ना। एकलौती छै त तेना हमरा दोसर घर वाली नहीं होतै, तेने ई बात केने हवा। नहीं नहीं कैला ओना कैले से हमरा कहता। तू भैया के आगू में देखी फोन वाले। कपार पर धरो ए खाली ये कपार पर धरो। रे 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 बता भगली रे। देखिए ना, देखिए ना रखिए ना। कर देलकै यो पूरा ये ना। कर देलकै यो भोर में नहीं छलैया। अब ठीक ही नहीं भैया? हाँ आब ठीक हो के। ई हमरा बड़ी शान से बजै छलो, आब नहि भेलै। जब अहूँ कोनो कर्म कनै छी ओते बके घोंघट रखलकै यो। देख जे संस्कार है ने उ नहीं बिसर, यते रहे यते यते अपन सोच हेते। ई सार के बेटी इएह बिगाड़ने हो ओकरा। ओते कोई नहीं रहे बुझलिए ना, भैंसुर मांगे नहीं देखे यते रहे यते। आजकल के धिया पुता के एते कहलक त एते रखलक, ताहि दुआरे ई एते कहऽ पड़ै तऽ एते रखै। ना एते कैला रखबी, हम एना रख लै छी, क्यों आब नहीं देखी मुँह झापि लेलकै, पीठी ए, झापि लेलकै। ए बढ़िया बात की तो तोरा खराब लगी है। देखी। देखवा ही है। पीठी के लुभाइ लेलह, पीठी के लुभाइ तऽ लेलह। पछाड़ के तऽ खाइ तऽ कथी भऽ गेल? पीत नहि लड़ाउ हमरा। देख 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 हम पीत लहरी आब। या। कमाइ गेल। या। नहीं ठंडा दै छियै, ठंडा दै छियै, ठंडा दै छियै एकरा हम। आये आये थुथुर छा, दिमाग नहीं छा, जब गलती हुआ है ऐसे कहावा ना गलती एना हुआ है। एना करू, आइ से हमही एके घूंघट लऽ लै छी। तू केला मौगी बनबा, ओही मौगी तो घूंघट लेती नहीं। लैतो तऽ हम केना लैती, हार नहि कहै छियौ ने। आई के बाद जे आब कहूं हम जे सुन लेलियो भैया के मुंह से कुछो, ई कथी छलो, ऐसे बेसी तोरा हम हालत बिगाड़बो। से से बात फिर फिर मुंह टेढ़ कर छा, दिमाग एकरा खाय ले देख सार के सुइए ढोरा लके मुंह सी देबी हम। चलू ना हम, ओकरा समझालू ना त सीधा हम नक बसा चेंज क देबी हम। जा जा नहाबे के जा, दै छियै साड़ी लाबि के चेंज कर लिअ। बुद्धि तऽ हँ नहि जे केना बड़का छोटका रहबै कहि के। मर्दाबा के बुझाइ चढ़ा बढ़ा देलकै, आब घूंघटे में रहबी, नहीं जाइ छी हम घूंघट अथी कर।